नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और संयुक्ताक्षरक अभ्यास में एखन अपने सब यवर्ग के अंतर्गत य, र, ल, व, तालव्य स, मूर्धन्य स के अभ्यास कऽ चुकल छी और आइ दंत स के संयुक्ताक्षरक अभ्यास करब। तऽ जेना स्क्रीन पर देख रहल छियै, संयुक्ताक्षर सब देल गेल छै। स, क, स, ख, स, त, स, थ, स, न, स, प और एहि पर आधारित किछु शब्द सब। ठीक तहिना आगाँ देखियौ, स, फ, स, म, स, य, स, र, स, ल, स, व और स और स के संयुक्ताक्षर। तऽ आउ एक एकटा संयुक्ताक्षर पर जे छै से विस्तारसँ चर्चा करैत छी। तऽ सर्वप्रथम देखियौ स आ क के संयुक्ताक्षर। स और क के संयुक्ताक्षर तऽ देखियौ अपने सब देवनागरी में ना स लिखे छी और मिथिलाक्षर में एहि तरीका से। ठीक, आप एहि पर आधारित देखियौ स और क के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। स के हिस्सा बनाओ, एतऽ तक लाइन आनू आ यह में एना के ई क मिला दियौ। ई भऽ गेलै स और क के संयुक्ताक्षर। पुनः एक बेर देख लियौ एकरा, ई पूरा डाँढ़ लऽ कऽ फेर एना कऽ जे छै से एहियो तरीकासँ एना कऽ अहाँ लिख सकै छियै। तऽ ई भऽ गेल स आओर क के संयुक्ताक्षर। आगाँ देखियौ स आओर ख के। तऽ स आओर ख के लेल की छै, तऽ ई एना कऽ बनेलहुँ, डाँढ़ देलियै ऊपरमे। चूँकि ख के ऊपरमे बामा कात डाँढ़ नहि होइ छै, तऽ एकरा एना कऽ एहि तरीकासँ आकृति बनबैत ख के आ दहिना कात डाँढ़ दऽ दियौ। भऽ गेलै स आओर ख के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ स आओर त के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। स लिख लेलहुँ आ नीचाँमे त के लेल जे आकृति लगबै छलियै से एना कऽ ई लगा देलियै। तऽ ई भऽ गेलै स आओर त के संयुक्ताक्षर। आगाँ देखियौ स आओर थ के संयुक्ताक्षर। तऽ थ के लेल सेहो बतायल गेल छै। स एहिके लेल पूरा लिख लिअ आ नीचाँमे ई दू जकाँ जे होइ छै आकृति ई एना कऽ लगा दियौ। ई दर्शाबै छै जे एकर संयुक्ताक्षर स आओर थ के ई संयुक्ताक्षर छै। ठीक एहि तरीकासँ मूल छविके अनुसरण करब। हमरा लिखैमे भऽ सकैए कनिक मनिक अन्तर भऽ सकैत छै। तहिना देखियौ स आओर न के संयुक्ताक्षर। तऽ स लिख लेलहुँ आ नीचाँमे एना कऽ न जोड़ि देलियै। ठीक छै। तहिना देखियौ स आओर प के संयुक्ताक्षर। तऽ एतऽ तक अनलहुँ आ प के जेना ख मे कहलहुँ स आओर ख मे डेढ़ नहि होइ छै ऊपरमे बामा कात, तहिना तैयो बामा कात डेढ़ होइ छै, दहिना कात डेढ़ होइ छै। तऽ ई भऽ गेल स आओर प के। ऊपरमे एतऽ जे छै से गैप हेतै, ऊपरमे डेढ़ पूरा नहि हेतै, पूरा देबै तऽ ओ गलत मानल जेतै। एहि तरीकासँ आब देखियौ स आओर फ के संयुक्ताक्षर। स और फ के संयुक्ताक्षर के लिए ठीक ओहिना ई एक बेर एकरा पुनः देखियौ, ई पूरा स बनि गेलै। एकरा पुनः से देखै छियै। स और फ के संयुक्ताक्षर के लेल सर्वप्रथम अहाँ स बना लिअ। स के ई आकृति जेना स और क के बनेलियै तहिना, आ एहिमे ई फ वाला आकृति जे छै से ई फ एहिमे जोड़ि दियौ। ई भऽ गेलै स आओर फ के संयुक्ताक्षर। देखियौ एना कऽ बनेलहुँ आ इएहमे पूरा डाँढ़ आगाँ देलियै आ एना कऽ ई फ वाला आकृति जे छै दू जकाँ घुमबैत एना कऽ अनैत आ ई एना कऽ जोड़ि देलियै। ऊपरका फ मे जे छै से ऊपरका लाइन टच नहि हेतै। तऽ ई भेलै स आओर फ के। तेना देखियौ स आओर म के लेल इहो बहुत आसान छै। एना कऽ घुमबैत एकरा ई एना कऽ दू जकाँ बनबैत एकरा जे छै से ऊपरमे उठा लिअ, ऊपर डाँढ़ दऽ दियौ। भऽ गेलै स आओर म के संयुक्ताक्षर। तेना देखियौ स आओर य के, इहो बहुत आसान छै। एहिके लेल जे छै से ई एना के स आओर म के एहि तरीकासँ सेहो डाँढ़ ऊपर दऽ कऽ लिख लेलहुँ। इहो तरीकासँ स म लिखल जेतै। आब देखियौ स आओर य के संयुक्ताक्षर। तऽ स आओर य के संयुक्ताक्षर सेहो बहुत आसान छै। य के लेल बतायल गेल अछि अहाँके जे एकटा विशेष आकृति लगै छै। तऽ ई पुनः एक बेर स आओर म के संयुक्ताक्षर बता देल गेल अहाँ सबके। आब देखियौ स आओर य के लेल तऽ ई एना कऽ बनेलहुँ आ एहिमे जे छै से एना कऽ आकृति जोड़ि देलियै। तऽ भऽ गेलै स आओर य के संयुक्ताक्षर। आगाँ देखियौ किछु आओर संयुक्ताक्षर पर मे चर्चा करै छी। स फ स म आओर स य अहाँ सब बुझि गेल हेबै। अब आगाँ जे छै स र स ल और स व और स आ स के संयुक्ताक्षर देखब। तऽ देखियौ स आ र के लेल य र के लेल ई तरह के हम अहाँके बतेने रही, जेना त के संयुक्ताक्षर नीचामे जे छै से कोन तरीकासँ आकृति लगै छै, तहिना स आ र के लेल जे छै से बतेलहुँ, स लिख लेलियै आ र वाला आकृति लागि गेलै। तहिना स आ ल के लेल सेहो ल वाला आकृति लगै छै। ई भऽ गेल स र आओर स ल। तहिना देखियौ स व के लेल इएहमे घुमबैत त्रिभुज जकाँ बनबैत आ नीचाँ ई बिन्दी दऽ देलियै। एकरा एक बेर पुनः देख लै छियै जे देखियौ एना कऽ ई स वाला आकृति लैत एकरे एना कऽ दू जकाँ त्रिभुज जकाँ बनबैत ऊपर लऽ लिअ डाँरि आ ऊपरमे पूरा डाँरि दऽ दियौ। तऽ ई भऽ गेलै स आ व के संयुक्ताक्षर। ठीक छै। आब एहि पर जे छै आगाँ देखियौ एगो स आओर स के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै। स के ई हिस्सा बनेलियै आ स के ई दोसर हिस्सा बना लेलियै आ ऊपरमे पूरा डाँरि दऽ देलियै। ई डाँरि तऽ टच नहि भेलै, टच कऽ देलियै एकरा। ई भऽ गेलै स आओर स के संयुक्ताक्षर। देखियौ ई एना कऽ स बनेलहुँ, ठीक एहिना एगो दोसर स अनलहुँ एतऽ तक आ एकरा जे छै से ऊपरमे एना कऽ पूरा डाँरि दऽ देलियै। भऽ गेलै स आओर स के संयुक्ताक्षर। तऽ एहि पर आधारित किछु दहिना कात शब्द छै। तऽ एक एकटा संयुक्ताक्षर जे बतायल गेल अहाँ सबके ओहिके साथ ओहि पर आधारित एकटा शब्दो बतायल गेल अछि। अहाँ सब हरेक संयुक्ताक्षरके कमसँ कम 10 बेर लिखैके अभ्यास करू, सङ्गहि ओहि पर जे आधारित शब्द सब बताओल गेल अछि ओकरो 10 बेर लिखैके अभ्यास करू। अहाँ सबके अपना मोनसँ जे कोनो संयुक्ताक्षर आबि रहल अइ, जे संयुक्ताक्षर बतायल गेल अछि ताहि पर आधारित, तऽ ओहो संयुक्ताक्षर सब लिखैके अहाँ सब अभ्यास करू। जेना जेना अहाँ सब अभ्यास करैत जेबै तऽ अहाँके जे कोनो तरहके संदेह हैत से दूर होइत जायत। मोन लगा कऽ अभ्यास करू। जय मिथिला।